15 दिन नहि भेल हैं? आ हमरा पुतोह के पेट में बच्चा 15 दिन में बच्चा होइ छै यौ हैं? हैं निकल। 15 दिन बियाह के नहि भेल हैं? आ कहिया हमरा पेट में तोहर हाँ, बेटा के बच्चा छै बेटा हमरा छोड़ दे बेटा केतबो गोबर से नीप दै छियै अङ्गना तैयो जे छै केना दरार फाटि जाइ छै चटो दरऽ लगै छै आ एक बेर आरो नीप देबै भात चढ़ेने छी कहीं ए। कने पानि लाबा एक गिलास दै छियै बाबू। बाप रे मुँह देखै छी हँ मुँह देखै छी तऽ हमरा जे छै से की कहू एकर मुँहो नहि देखै लए चाहै छी हम मुँहो देखऽ नहि चाहै छी की भेल ए उल्टी किया करी छ उल्टी किया करै छियै किया करै छियै उल्टी की भेल की भेल ई नाटक नहि करू जे मोन खराब अछि की भेल से बाजू ने की भेल ई 2 दिन से भऽ रहल छै बाबू नाटक नहि छै नाटक नहि छै लेकिन दादा बनऽ वाला छथि दादा बनऽ वाला छी ऐ यानी हम दादा बनऽ वाला छियै हँ बाबू बाप रे बाप ए हमरा एकटा बात बताबऽ अखन 15 दिन नहि भेल हमरा बेटाके बियाह केला आ हमर बेटा ई दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै ए आ 15 दिनमे तोरा पेटमे बच्चा भऽ गेला ए हे हे कुलक्षणी ई बच्चा ककर ककर बच्चा लऽ कऽ एला ई पेटमे ए बाबू हिनके बेटा के छी हमरा बेटाके छै हमरा बेटाके ए हँ हमरा बेटाके तऽ खा गेबे केला ए हमरा बेटाके तऽ तू चिबा कऽ खा गेबे केला आब की चाहै छहक जे ई सेहो दोष हम बेटे पर लगा दी जे ओकरे बच्चा हमरा पेटमे अछि ए ककर बच्चा छै पेटमे ककर बच्चा छै से बताबऽ एगो औरत के पेट में ओकरा घरे वाला के बच्चा हो सकै छै बाबू नहीं नहीं तोरा सन औरत पर भरोसा नहीं हाँ तोरा सन हे एते टा अहिना नहि भऽ गेलियै एते टा अहिना नहि भऽ गेलियै 6 महीना बियाहके हमरा भेल छलै तखन जाकऽ छौड़ा जन्मलै बुझलक ने 6 महीना भऽ गेल छलै बियाहके तकरा बाद खुशखबरी भेटल बुझलक ने आ ई 15 दिनमे आब हमरा सबटा धीरे धीरे समझमे आबैया अब अहीं जे तोरा दुनू बाबू अहीं सोचियौ कि जब हिनका 6 महीना पर बेटा जन्मो लऽ लेलकै तऽ कै महीना के मतलब कि शादी के भेल रहै या कै महीना पर हिनका बेटा भेलै बेटा भेलै नहि खुशखबरी भेटलै 6 महीना पर हाँ जे हमरा कनिया के पेट में हमरो तऽ छौड़ा एखन छै खुशखबरिए भेटलै 15 दिन पर हे कहलकै जे नैहर में ककरो संगे गुलछर्रा उड़ेने हवा एना किया गुलछर्रा उड़ेने हवा आ ओकर बच्चा तोरा पेट में छ आ हमरा माथ में क हाँ बान्हि देलक ई जरूर तोरा दुनू तोरा आ तोहर माय हाँ तोहर बाप जे छ तोरा खानदान में सबके मिली भगत छ एहन किछु सबके नहि मिली छै भगत छ बुझल ने सबके मिली भगत छ नहीं तऽ हमरा तू चाही आ नहि ओहि बच्चा चाही ई हमर बच्चा छी तोहर हमरा बच्चा नहि घरवला छ के आखिरी निशानी छी। हमरा तऽ पहिने छल कि चल भाई कोनो बात नहि छै बेटा मरि गेलै तै पुत आब नहि एहि कुलक्षणी पुतोहके हम घरमे नहि राखि सकै छी एहि कुलक्षणी पुतोहके हम एकदम घरमे नहि राख तू अखन घरसँ निकल घर से केना तू घरसँ निकल अखन निकल घरसँ ले बाबू हम असगर रहिती तऽ हमरा निकाल दितथिन लेकिन अखन तऽ हिनका बेटा के कहै छी जे खून हमरा हाँ पेट तऽ में जकर पड़ि रहल छै सुना ना जकर बच्चा तोरा पेट में छ ना ओकरा लग चलि जा ओ तऽ ओकरा दुनिया लग। छोड़ के हिनकर बेटा चलि गेल हमरा पूरा भरोसा भऽ गेल आब भऽ गेल जे तोहर तोहर माय के आ जे यरवा के बच्चा तोरा पेट में छ एहि सबके मिली भगत छल जे कहुना कऽ कऽ हँ एहि हमर जे सम्पति छै ने ओ सम्पति हड़पऽ के लेल पहिने हमरा बेटाके मारि दहक हँ ओ मरि गेलै बादमे हमरो मारि देबऽ आ सबटा सम्पतिके हड़पि कऽ तू लऽ लेबऽ एहन किछु तू नहि छै तू बाबू। निकल हिन समझऽ के बुझऽ के कोशिश करत नहि। हिनका बेटा के ही बच्चा छै। आइ हमर घर वाला रहितियै तऽ ओकर रहितियै, घर वाला हमर दुनिया छोड़ के चलि गेलै तऽ नहि नहि, हम हमरा ई बच्चा तच्चा नहि चाही। हाँ, आ नहि तू चाही, बुझल ना? हमरा बच्चा के जन्म दिया दे तऽ हम चलि जेबै कतौ। एहिठाम एहिठाम जन्म दिया लेबऽ? आँय, हम अपना घर में या तऽ तू अपना नैहरा में जाकर रहक, आ नहीं तऽ जकर बच्चा छौ ओकरा बेसी बाबू बाबू नहीं करऽ, बोला ना? बाबू बाबू बेसी नहीं करऽ। हाँ, तऽ इनका बेटा के बच्चा छी, हम एहि घर में जन्म देबै। एहि घर में? हाँ, घर के चिराग छी आबऽ वाला बच्चा हमर। हमरा आब ओ चिराग नहीं चाही। हाँ, दोसर के अब की कहिए, बेसी बेसी हमर मुँह नहीं खोलाबा, बुझल ना? ओ चिराग ओहन नहीं चाही। इनका बुझने किछु नहीं होतै, हमरा घर वाला के धिया पुता। हम जाबे घुमि कऽ आबी, हाँ, तकरा से पहिने तू अपन बोरिया बिस्तर लऽ कऽ एहिठाम से दफा भऽ जा। हाँ, आब बुझि गेलियह सबटा तोहर सबके की प्लानिंग छह। बाप रे बा, एते बात हम बुझिते नहि छलियै। ई तऽ भने भेलै जे हमरा सामनेमे उल्टी केलकै आ हम बुझि गेलियै। ए, हम आबी ओहिसँ पहिने घर छोड़ि कऽ निकलि जा। कतऽ जेबै? कतौ नहि जेबै। मतलब छै जे सब बुझल छलै। हमर जाइ छियै तऽ कैले। ए, सुन सुन। की हो गेल काका? हमरा आब एकटा चीज बताबऽ की? कि यदि सब चीज बुझल छल तोरा, हाँ, जे ई लड़की केहन छै, एकर चालि चलन केहन छै, हँ, हमरा बेटासँ बियाह करऽसँ पहिने कते कते आ छौड़ा सङ्गे फसल छलै, सबटा बात बुझल छल, तखन हमरा गरामे एते बड़का घेघ बननाइ जरूरी छल तोरा? एगो चीज कहत, एना किया बजै छथिन जे दोसर छौड़ा सब फसल छलै? जखन बेटाके बियाह नहि होइत रहल, हाँ, तखन की कहै छै, हमरा दरवाजा पर 75 बेर जाइत, कनि हमरा बेटाके बियाह करब, कतौ एगो लड़की नहि छै? नहि हे, सुन। सुनत सुन पहिले। सुन हमर बात। 100 बेर जाथिन। हाँ। आ जखन बियाह करा देलियन बेटाके, हरदी चुन लगतिहन काका, कोई नहि हिनका गाँवमे बेटाके बियाह करा दैत रहन। हाँ। हमही एहन छियनि जे बेटाके बियाह अच्छा। करा देलियन। आब हमर कहाँ बेटा सुनै सुन ना, छै? हमर बेटा जे छै ना, हाँ। हिजड़ा छलै ना, ऐ नहि मौगी छलै नहि मरद छलै, बीच वाला छलै, तैं बियाह नहि होइ छलैया। तब हिजड़ा ऐं? छलन कि ऐं? मौगी छलन कि मरद छलन, तऽ ई ऐं? जनतथिन कि नहि? हमरा किया कहै छथि? तैं तू बियाह करा देलहक? बियाह करा। बियाह करेलहक, ठीक छै, बड़ बढ़िआँ। एकटा बात हमरा कह, हमरा पुतोह के जगह पर यदि तोहर बेटी रहितऽ आ 15 दिन में सासुर में पता चलते जकरा पेट में बच्चा भऽ गेलै, ऐं, तऽ तो की सोचता का, गौआ की सोचते? एगो चीज कहत, हमरा बेटी के नाम ले लेक तऽ जुबान खींच लेबन हम। अच्छा। हमरा बेटी के नाम ले लेक तऽ चश्मा तश्मा सबटा खींचैत हम चल जाइत रहब। ए, खींचने से ए, हम हे, छियन, हे, बुझलखिन? हे। बच्चा छलै पेट में हैं? आ की छलै नहि छलै से हाँ। हम भगवान छलियै जे हम जानै छलियै। तो सबटा हमरा बुझै बेटी के नाम ए, लै तो छथि, तो नहि? सबटा सबटा बुझै छलक, तोरा सब बात बुझल छल। हिनका अपना कुल खानदान में हेतऽ, हमरा किया बेटी के? हाँ, हमरा कुल खानदान में किया रहत? किया रहत कुल रहत, खानदान करै में? छथि। हैं? आइ हमरा पता चलल हैं, आकि ओकरा पेट में बच्चा। हमरा एकटा बात बता, 15 दिन में कतौ पेट में बच्चा भऽ गेलैया? हैं? हमरा की मूर्ख बुझै छ? हैं, धिया पुता मूर्ख ए, नहि लोक एक छै। महीना के बादे पता चलै छै, 2 महीना के बादे पता चलै छै, आ 15 दिन पहिने ककरो कोनो महिला, विवाहित महिला के पता चलै जे 15 दिन पहिने हमर बियाह भेल आ ओकरा पेट में बच्चा, एकर मतलब छै कि दोसर के पाप छुपाबऽ के लेल हमरा बेटा के गला में बान्हि देलहक, हैं? हम बेटा के गला में नहि बन्हलियन, बुझलखिन? आ हम नहि जानै छियै जे ओकरा पेट में बच्चा छै की छै। कोई भगवान नहि छै, बियाह सबके सब करा दै छै, बुझलखिन? आ ई दोसर एलै तऽ हमरा बेटी के नहि नाम बुझल फल्लाँ चिल्लाँ नहि उपटै लए। नहि नहि बुझल आँय? छ? नहि बुझल तोरा छै। सबटा बात बुझल छ। अच्छा, तोरा सबटा बात। सबटा प्लानिंग कऽ कऽ तू सब ई काज केलह। ई देखलखिन हँ हाँ? ओकरा पेट में बच्चा छै, नहि बूढ़ छथि कि बूढ़ के झोर छथिन। अच्छा। अतने के अपना हे। पुतोह के कलंक दै छथिन से सुन, कहत सुन। ने पहिले। तो जे अपना मुँह से कहबक, तो अपना मुँह से कहबक आ हमरा सामने में उल्टी पर उल्टी करबक। तऽ गैस बनि हैं? गेल हेतै तऽ गैस उल्टी बनलै? करल हेतै। हाँ, गैस हे। के बनै छै। हे। आँय? हमर पुतोहिया अपने कहलकै कि बाबू, हमरा पेट में जे छै ने बच्चा अछि, ई दादा बनऽ वाला छै। बाप रे बा, दादा बनऽ वाला छियै, ककर कहाँ? हाँ, पता नहि ओकरा कोखि में ककर बच्चा छै आ ओ हमरा कहैया दादा बनऽ वाला छै। झूठ नहि कहै छै। नहि विश्वास होइ छै ने हाँ। तऽ जाकऽ पूछ। पहिने तऽ हम कहै छलियै जे कहुना कऽ के राखि लेबै लेकिन आब नहि बाप रे बाप एहन राखथिन कुलक्षणी के केना घर में नहि? राखब राखतै कतऽ हैं? राखथिन केना नहि से पहिले कहत न हैं छ तोरे कुल खानदान के ना अरे ककरो हैं? कुल खानदान के तोरे ना हो। कुल खानदान के छ ना हैं? ए ए, ए, अतऽ के हुआ या अतऽ के हुआ या अतऽ के हुआ या अतऽ के हुआ अतऽ के हुआ हैं? अतऽ के हुआ करै छथि हम हैं? वार्निंग दऽ के एलियै गैस बनि गेलै हैं? तऽ गैस बच्चा भऽ गेलै या पेट मे। ये हैं? गैस भऽ गेलै या गैस बड़का भऽ टा गेलै। गैस ई के बुढ़वा गोला भऽ बूढ़ गेलै मे तऽ एहन छिहत्तरा है आ जवान हम मे कहै केहन छियौ हेतै? अखन जा अखन हैं? आ कह अखन कोना जा, हमरा अखन घर जा, छोड़ि कऽ अखन जाय लए हाँ, ई हम जाइ दोसर छियै के पूछै पाप के लए। हम अपना घर हैं? जन्म नहि दिअ घर मे नहि जन्म जन्म नहि लिअ देबै हम कहै छै, हमरा बेटी के जेहने उपटे कुल छै, लक्ष्मी हमरा बेटी अपने पैर दऽ कऽ फेंक कुल लक्ष्मी देबै सब ने। कि आइ अचानक से उल्टी भेलैए तब पता चललै आ बुढ़बा फायर भेलै कहै छै हमरा बेटाके ई बच्चा नहि छै घर छोड़ि कऽ चलि जाउ हम कतऽ जेबै हँ 2 दिनसँ मन घूमै छलै आइ उल्टी बुढ़बेके सामने भऽ गेलै आ बुढ़बा तखने हमरा घरसँ निकालै छलै आगे अब धिया पुता भइए गेलै तऽ हम कतऽ चलि जेबै से कही ने तो वएह ने केन बुढ़बा के फोन कऽ के समझा बुझा दै ने कहि दे बाबू से बतिया तो ठीक छै ई मोटका मोटकी हमर बाइक लऽ कऽ चलि गेल हैं देखियौ ये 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 हमर जे बाइक जे लऽ के गेलियै पंचर कऽ के जे गेलियै दुनू मोटका मोटकी बैस कऽ अच्छा। से पंचर के ठीक करत हमर बाप एगो चीज कहू मोटका मोटकी जे कहै छियै अहाँके मोटा ने घबिया धोखा लगल हम अहाँके पंचर कऽ देलहुँ जे बात बाजै छी से उचित बात के जवाब दिअ हैं 75 बेर हमर गाड़ी लऽ गेलहुँ तऽ नहि हम की कहै छियै पंचर भऽ गेल बाप जिंदगी में कहीं गाड़ी देखने छै ये हैं? मुँह से भरि कऽ भजल करू जुबान खींच लेब अखने जुबान से खींच लै कहै छी। हैं? एक तऽ हमर बाइक लऽ कऽ चलि गेल। अपना टायर गाड़ी में ले मोटका मोटकी के और हाइते चलि जाब सीधे मोटका दिमाग मोटकी खराब करै नहि, छियै तऽ। दिमाग खराब करे है के ठीक करे छै हमर? के हमर गाड़ी के के ठीक करे हम नहि करेली हन जखन हमरा दरवाजा पर तखन खराबे ने रहै, एखन अहाँके पंचर भऽ गेल अच्छा अहाँके लऽ के गेली लऽ लऽ के गेली अहाँ लऽ के गेली अहाँ तऽ भूत भूत कऽ देलकै ये भूत हाँ? अपने कऽ लेने बाजत लाज नहि लगैया अपने कऽ लेने बाजत लाज नहि लगैया अहाँ कोनो लार पर नहि सुतल छी जाहिमे अहाँ लाज कतऽ होत। कतऽ सुतल छी से हमरा नहि कतऽ पता ये, कतऽ सुतल छी? हाँ? कतऽ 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 सुतल दिमाग छी? खराब करू। अहाँके माय सुतल अहाँके बहिन सुतल पहिले ये? जाओ हमर हाँ? गाड़ी ठीक करा के लाबू बुझलियै ना गाड़ी ठीक करा के लाउ। बुझलियै बड़ नहि तऽ गाड़ी जाय दिन बड़ा आब नहि तऽ बड़ टांग तोड़ आर के- देब आर के बुझलियै घर भेल कि तन बाटे दम गेल दम तकर भेल। टांग फकरा तोड़ पर हमे तऽ पूरा अहाँके गाँव के छोड़ हरा देब। देबै अहाँ। हाँ? हाँ? जे अहाँके छोड़ देब से कहू ने पहिले आइ तऽ हमर बाइक लऽ के गेलियै तऽ अहाँ जे बाइक लऽ कऽ गेलियै के ठीक करेतै हमर बताउ तऽ के ठीक करत है यौ जखन हम आनलियै जखन कनिको अहाँके पानि नहि दऽ है, एली, कनिको तखन पानि नहि है, पानि लाज नहि किया लगैया रहत? अहाँके? अहाँके पानि नहि है अहाँके लाज विचार नहि है अहाँ बड़ बाइक वाला भऽ गेलहुँ हन बड़ चीज वाला भेलहुँ हन बुझलियै ने हमरा की कहै छै नहि छै चीज हमरा नहि छै अथी कतऽ से हैत हमेशा तऽ कतऽ से फैशन पर हैत? लगेने रहै छी फैशन लागल किछु नहि, खरीदो अहाँके लिअ कमेलहा, हँ अहाँके कमेलहा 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 हाँ? कमेलहा करैत रहै तहन छी किएक? मर्दा रहते नहि तऽ काटि दैतियै एहिठुमा हाँ, काटि दैतियै, हम बुझलियै तऽ काटि देतौ, काटि छपाटि देतौ लैतौ, ओहने बड़ मौगी चीज छी बना अहाँ लेतै। ओहने मौगी छी जे मर्दावा से ओहने ढूसि लड़ै छी अच्छा, अहाँ हँ? अहाँ केहन मर्दावा छी जे मौगी से ढूसि लड़ै छी? मौगी से ढूसि हाँ? लड़ै छी। चूड़ी पहिर के घर में बैस रहू, हाँ बुझलियै? चूड़ी पहिर के अब चूड़ी अपने पहिर अपने के जगह बुझै छियै जे घर वाला मोटका बैसल रहैया हमरा से मोटका अहाँके दोबिया धोखा लगल मोटे नहि हमर गाड़ी ठीक करा दिअ बुझलियै ने खाइके नहि देखू दिमाग नहि खराब करू खाली हमर दिमाग बुझलियै खराब करू हैं बड़ बाक वाला नहि, भऽ गेलै हम नैहर जाइ छी हम ओ जाइ छी नैहर जाइ छी, जाइ छी आ देखाबै छी सासुर हमर जाइ बाइक छी, देख करे है खाली दोसर के लऽ कऽ नहि दोसर के लऽ कऽ हमर चीज अपने एगो पहिने निमहै छी तखन हमर चीज लऽ जाइ छै उठा उठा कऽ। एकटा साइकिल के एक जग नहि रहऽ दैया हरदम कहैया ई बेगरता ओ बेगरता कहि लेलहुँ हिनकर हँ बाइक लऽ कहि गेल। लेलहुँ हँ ये हाँ यौ, अहाँ साइकिल पर हाँ थूक यौ। फेकै छी हम फेकै छी, बुझलियै हम गाड़ी पर थूक जेहने फेकै अपने छी। छी तेहन साइकिल ये साइकिल छै अहाँके दिमाग देखा दै छी खराब गाड़ी लऽ कऽ हम बुझलियै देखा दै छी हम बड़ गाड़ी वाला भेलहुँ हन से देखा दियौ ना तखन आब मंगले देखा रहतै, दियौ झाड़ि देब और बढ़िआँ घूमू सँ। बुझलियै तखन घूमू पता चलत करै छी। पेट्रोल में कते लगै छै और अच्छा, पंचर में कते लगै छै पंचर में कतेक लगै छै फैशन में लगा लेलहुँ मोटका मोटका बाली आ तकर बाद अपना गाँव मोटका घूमैत मोटका रहै छी बाली तऽ अहाँके देखिए जरैया अहाँके देह देह जरत जरैया, नहि अहाँ बाप हमर के बाइक नहि खराब कऽ देलहुँ यऽ। देह नहि जरत किया- किया देह नहि जरत? जरत हमर किया घर जरत जरत? दिमाग घर जरैया, जाओ एतऽ करैया। जाओ जाओ चुपचाप एतऽ। नहि तऽ किछु कहि दे तऽ अखने पूरा गाँव में कहबै जे फलामा हमरा किछु कहि की देलक कहब केला फाड़ि देब आ हाँ कहब। तऽ बात धासि देब हम जे सीधे हमरा बुझलियै कहब तहिना छोड़ि देब एकटा बेटा मरि गेल ओहि दुखसँ अथी नहि भेल छल बाबा हँ। कहलहुँ हँ कहिया भोज खिला रहल छियै भोज खिया की भेल कथी लए जरल जरल पर जे छै से नून छिड़कै छै आँय कथीके भोज रौ खुशी के बात छै तऽ अहाँके आँय? जे छै- भोज जवान बेटा हमर मरि गेल तऽ ओहिमे हम भोज करितियै भोज करितियै ओहिमे तोरा सब जलम लेने छै भोजे खाइ लए भोजे खाय लए जन्म लेने छै? बाबा बना होइ छौ जे वाला छी ने। ककरा ओहिठाम की यौ, होइ छै हमरा जाकल से छुपाबै छी अहाँ, बाबा बना वाला छी ने, छठिहार के भोज कहिया खिलेबै? बाबा बना वाला छियै? देखियौ, नहि पता है अहाँके? कथी के बाबा, कथी के बाबा? जखन नहि बेटे पता है नहि अहाँके? जब बेटे नहि तऽ बाबा कथी के, आ से कथी तऽ के से बाबा? तऽ पुतोहु से जाकऽ आँय? पुछबै ने। पूरा गाँवमे हल्ला छै जे एना एना घंटी कका जे छथिन, घंटी बाबा जे छथिन, जे बाबा बनल वाला छथिन। आँय, हमरा से छुपाबै छी? नहि खिलाबऽके तऽ कहि दिअ, बुझलियै? हमहूँ नहि कहियो फेर काल्हि खिलायब। गाममे बुझल छै? अकला। कथी बुझल छै, कथी बुझल छै? जे अहाँ बाबा बनऽ वाला छी। कान खराब भऽ गेल? खराब की भेल? बौआ, के कहलकौ तोरा? के कहलक हमरा? हमरा तऽ सब कहि रहल छै। हैं, मोटकी सेहो भेटल छलए, कलावती भेटल छलए। रे बाप। सब कहै छै जे एना एना बाबा बनऽ वाला छथिन। अहाँके नहि पता? बौआ, तऽ कथी लए, यदि तोरा बुझल छौ सबटा बात तऽ कथी लए ढोल हो पीटै छ तो? ढोल हम आँय? किछु ताना मारल न बाबा। आँय? हमरो पता है, लेकिन हम किछु कहन हँ, हमरा तऽ भेला खुशी के। ओ तऽ कहै छथिन जे एना एना मोटकी कहै छला जे एना एना बाबा बड़ खुश छथिन चाचा। खुश छियै, खुश छियै? हे, 15 दिन बियाह भेला भेलै हमरा बेटाके, 15हे दिनमे जाहि जाहि औरतके पेटमे बच्चा रहतै, हँ, ई खुशी हुअवला बात छै? हैं, महीना, 2 महीना, 6 महीनाके बाद जे पता चलै छै तऽ बुझतियै। आब तऽ सब इंसान के अपन अपन सोच। आब अहाँ खुश नहि छी कि खुश छी, से तऽ आब अहाँके अंदर आत्मा जानैया, हम तऽ नहि जानै छी। मतलब की? दोसरो के धिया पुता रहतै तऽ ओ हमरे कहेतै? किया, दोसर के आँय? धिया पुता छै? हैं, तऽ दोसर के नहि छै? दोसर के नहि छै? हैं, ताना मारै लए एला तो, ताना मारै लए एला हमरा? आब देखियौ, जिनकर आँय? भी, आब जिनकर भी छियै, अहाँके पुतहु छै ने? पुतहु? पुतहु छै। कथी के पुतहु? हैं? अहाँके बेटा विवाह नहि केने छथिन? बियाह केने छलै। हँ। बियाह केने छलै। जब बेटे नहि तऽ पुतहु कथी के, पुतहु कथी के आ पोता पोती कथी के, कथी के पोता पोती? अरे कहि दिअ, नहि खिलाबक ये, नहि आब खा। ए बुझलियै? देख, भोज के नाम लेला तऽ नीक नहि हेतौ, कहि देलियौ, नीक नहि हेतौ। हैं, ताना नहि मारै छै? अरे ताना नहि मारै जाओ छै? जाओ, नहि हैं? खिलाब, जाओ जाओ। ए। एकटा माछ अपने पास में राखब। कथी? अरे माछ अपने पास में राखब, जाओ। अहाँके कानो खराब भऽ गेलै हमरो। चलि जइहे खाइ लए हमरा ठाम लुप लुप चलि जइहे। करबै काल्हि, काल्हिए भोज कऽ दै छौ। कौआके नहि खेब, तोरा खिया देबौ। अइहा साठ अबैया हमरा तऽ भोज मंगै लए, भोज मंगै लए अबैया। जाओ जाओ। हैं, कुकुर बानर सब नहि तहन छियै भेंट करै लए। ई बुढ़बो हमरा की सब कहलक है, हमरा तऽ किछु नहि फुराइए। अपनो मनमे सोचै छियै कि नहि, हमरा तऽ नहि छै, घरमे छै। लाली गे, लाली। हँ। बैस ने, गोर लगै छी। आ खुश रह। ठीक छै? हँ, ठीक छै। सुतल छलही घरमे? हँ, अहिना मन घुमै छलै तऽ सुतल छलै। अच्छा, खाना पीना बना लेलही? हँ, बनलै खाना, भात तरकारी केलियै। ओ, भात सब्जी तू नीक बनेलियै? छही? हँ, हमहूँ ठीक छी। की रहब ठीक, तोरे दिया कहलियौ जे कनि जाकऽ भेँट कऽ लै छियै, बुझलिही? घरमे कते काम धन्धा रहै छै से तऽ देखते छी। बौआ सबके हँ, इसकुल से ट्यूशन तऽ सबटा करऽ पड़ै है। अपने ड्यूटी जाइ छथिन तऽ की करबै से कह। बूढ़ा कतऽ गेलखुन हन? की जाने, खाना खा के उम्हरे गेलखिन, केम्हरो होइथिन, दूरा दरवाजा ककरो बैस। तऽ असगर की करबै? असगरमे अपन सुति पड़ि रहै छै, सएह ने? हूँ, घरके काज केलियै, सुतल पड़ल रहली। ओ, माँसँ बात केलियै? भेल रहै, काल्हिखन बात केने रहियै। उएह कहलियै, मन ठीक नहि यऽ। अबै लए नहि माँ कहै छथुन? कहलकै जे भैया जँ अतौ ने तऽ पठबौ तऽ चलि अइहे। ओ, तऽ जेबही? जेबै, भैया अयथिन तब। एना असगर केना जेबै एहन? नहि, कहतै जे असगर केना भगाइए जेबै? देल गाँववला। तेहन छै अपन सबके जे कहती भगाइए देलकै बुझाइए। आब घरवला मरि गेलै तऽ रखबे नहि करै छै। हँ, ओ बात तऽ सहिए छै। ताहि दुआरे। कहैवला तऽ लोक अहिना कहै हइ, लेकिन अपना लोक की करै हइ से ने लोक अपने सोचै छै। से कह, नैहर सासुर तऽ सब जाइ हूँ। भनसा भात भऽ गेलो? हँ, खाना पीना बनेलियै हन। नहि कहलियै, बौआ सब गेलै इसकुल ट्यूशन तऽ कहलियै हन तोरा कनि भेँट कऽ लै छियौ, बुझलिही? एगो अयबो बात नहि करै सुन छी। ने। असगर मन नहि लगैत रहैए। मोन नहि तऽ हमरो आइ तऽ तऽ काम मोन धन्धा खराब छै। यऽ। से कह पहिले, एनाहिते की कहै छै, चलि एबै, हरदम एहिठिन बैठल रहबै तऽ तूही किया ने चलि जाइ छह? तूही चलि जेबै। देखै छी, बुढ़बा हर हर खटखट करैत रहै छै आ मोनो नहि यऽ। ई कए दिनसँ ठीक छौ, समझले, पड़ले रहै छी घरमे। सुन ने, एगो बात तोरा हम कहऽ चाहै छी, बुझलिही? कह। देखी, बूढ़ा हमरा कहलखिन हँ तऽ बूढ़ासँ हम झगड़ा लड़ाइ केलियै हन नहि, लेकिन की कहै छै तोरा बियाहके कते दिन भेलौ आँय आ तकर बाद तोहर घरवला खतम भऽ गेलौ आ कहै छथिन जे की कहै छै बच्चा छै पेटमे एहि चीजके तऽ हमरो डाउट होइए कि नहि से पहिले कह हुनकासँ लड़ाइ कऽ लेली लेकिन हम तोरासँ पूछै छियौ एहिमे डाउट के कोन बात छै दीदी कह तऽ डाउट केना नहि हेतै से हमरा बियाह भेलै बियाह भेला के आब कहै छै जे 15 दिन हुअ वाला छै हमर घर वाला मरि गेलखिन घर वाला हमरा बियाह के 15 दिन बाद मरि गेलखिन एकर की 15 दिन मतलब नहि 10 दिन तोरा बियाह के भेल छलौ आ तखन की कहै छै 10 तोहर दिन घरवला भेलै, खतम अरे- भेलखुन हँ। लेकिन एहि 4 दिन से तऽ हो हल्ला भऽ रहल छी ने मतलब की कहऽ की चाहै छै हम औरत नहि छी हम धिया पुता नहि जन्मा सकै छियै हमर जँ बियाह भेलै तऽ हम मायो बन सकै छियै ने गे ई हम बुझलियौ जे बियाह भेलौ तऽ तू माय बनि सकै छही हम कहाँ कहै छियौ नहि माय बनै लए भगवान सबके दिन दथुन बुझलिही लेकिन एना नहि 10 दिन तोरा बियाहके नहि भेलौ आ बच्चा तोरा पेटमे छौ तोरा तब तकर मतलब तऽ हमरा तऽ हमरो डाउट होइए जे दोसर वला बच्चा छौ एकर मतलब देखी दोसर के बच्चा के नाम नहि ले दीदी कह दै छियौ बच्चा कोनो हम औरत तोरा के एहि पेट में ओकरा दुआरे घरे वाला के सुन होइ हम छै। एहि दुआरे कहै छियौ जे हम दुनिया संसारसँ जीत लेबै लड़ि कऽ आँय लेकिन कहै छै जे सूर्य भगवान उगै छथिन तऽ हुनका केओ नहि झँपै छै कोइ झँपै छै तोरा बियाह हम करेलियौ सब चीज हम करेलियौ आ तकर बाद ई कलंक आबि रहल छै ई कतऽ मुँह हम देखेबै से कह तऽ पहिले एहिमे कलंक के आँय? कोन बात छै गे हमर बियाह दान भेलै हमरा घर वाला के बच्चा हमरा पेट में छै मतलब हमर घर वाला मरि गेलखिन तऽ कम से कम भगवान सुनलखिन जे एकटा हुनकर चेन्हासी हमरा पेट में दऽ देलखिन जे ओहिके सहारे हम अपन जिंदगी गुदस्त कऽ सकै छी तऽ एहिमे कोन घो घा करऽ वाला बात छै से नहि हमरा घो बुझायल। घा पूरा गाम हल्ला भेल छौ बुझलिही तू नहि कतहु जाइ छही तू नहि सुनै छी आ हमर तऽ कान भगवान देने है कि नहि देने हमरा सब जाइए कहै लए जे की कहै छै एना एना बात छै बूढ़ा कहलै तऽ खुद अपने आ तकर बाद लोको सब हमरा कहैए नहि ये केहन बियाह करा देलियै से 10 दिन बियाहके नहि भेलै हन ओहि कनियाके पेटमे बच्चा छै बूढ़ा कहलै तऽ जे उल्टी भेलै हन तखन की कहै छै हम बुझलियै हन से आब ओकरा हम घरमे नहि राखब ओकरा अपन लऽ जाउ उठा कऽ लड़ाइ केलथि तऽ हँ उड़हर कयल छी आँय? घरमे नहि रखतै हँ तऽ उड़हरि कऽ नहि आयल छी लेकिन एहन जे कर्म केने छी तऽ एहिमे कोइ रखतौ से कोन पहिले कह। कुकर्म केने छी से पहिने कह ने। कुकर्म तू नहि दीदी हमरा केलही। लांछो नहि लगबै छै लांछन नहि हम तोरा कम लगाबै से कम छियौ तू तऽ बुझलिही? हमरा पक्ष से बजते ना हम बूढ़ा से किया के लड़लियै हन तखन तऽ की कहै छै बूढ़ा के हम एक्सेप्ट कऽ लेतियै कि नहि से पहिले कह ने नहि किया ने हम केलियै हन हुनका से लेकिन तोरा कहि रहल छियौ जे तू ई गलती काज केने छै बुझली ने तोरा जखन ई छलौ हम तू कोनो तकरे गलती से काज बियाह नहि ने केने करिते छी। तू कथी लए एला एहिठिन नहि अबिता एहि घर में तू तो सब बियाह करा देली हमरा तऽ बड नीक जेहन में कहलै तेहन में कऽ लेली तऽ बड नीक आइ हमरा पेट में धिया पुता भऽ गेल तऽ हम बड बेजाय भऽ गेली धिया पुता भेलौ तोरा आइ घर वाला वाला रहतौ तब ने से कह ने पहिले जहने भगवान तोरा दिन देलको तेहने तोरा बुद्धि दऽ देलको से आ पहिले पेट में कह। धिया पुता भेलै आ घर वाला मरि गेलै तऽ हम ई बच्चा अनाथ भऽ गेलै तऽ बच्चा नाजायज भऽ अनाथ गेलै। केना नहि भेलै एकर तऽ बच्चा के नामे बापे के नाम नहि छै जे की कहै छै अनरुआ जन्मल से लोक तोरा कहतौ दीदी बुझलिही देखो ना? ओते प्रवचन हम नहि आँय? बुझै छी ई कह जे तोरा ई प्रवचन चीज नहि देखल कहि नहि रहल गेलौ छियौ। हमरा केना नहि देखल जायत हमरा देखल नहि जायत तऽ तोरा बियाह कऽ देतियौ गाय से पहिले कह तू जे एना बजै छह तहू हमरा पर लांछन लगा रहल छी बियाह हमरा पर लगा रहल तोरा छी, तू पर हमरा कथी पर लगा रहल ना ना छे। तोरा पर कथी लांछन लगै छै बुझलिही? तू हमरा पर एते की बड़का नहि प्रवासन के लगाबै छै, लांछन से लगाबै कहना छै पहिले। बुझलिही हैं? दोसर वाला पाप लऽ कऽ पेट में दोसर पालै वाला तू पाप छी। नहीं बोलिए हैं? फालतू बात तोरा कहला अपने से, सतवर्ती हैं? बनऽ लगले सतवर्ती बनब नहीं सब देखलियै, करम हम खा दोसर के के बीबी बच्चा चली लऽ हो कऽ आयल रहियै, गए। दोसर के बच्चा हैं? दोसर के बच्चा है दोसर के बच्चा नहीं कहै तोरा छै। अपन बच्चा हो दस हाँ। दिन तोरा बियाह करबो हाँ हमरा घर वाला के बच्चा या हमर घर या हमर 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 घर या, बच्चा या हमर हम अही में घर या। रहब अही में जन्माएब जो हमरा अंगना घर नहीं है से कह सुन ना हम त नहीं आबो लेकिन बियाह करा देलियो नहीं त कुमार ठेली पड़ल हाँ, रहै, रहा बुझली दही। ना, वही हमरा दोसर के पिलुआ पाप- फड़ल रहै, हमरा हाँ, बियाह नहीं दोसर होइ के छै। पाप लऽ कऽ ना घर में बैठल रहिते बैठल रहे दान में फेर कहै छियौ मुंह रोटी समार के कथी बाद मुँह दोसर के समार के पाप बाद? दोसर के पाप तोरा कथी बजै छै गे हाँ? दोसर के पाप तोरे दोसर घर के वाला से बजै छै। जन्मा लेलियै वा तोरा कि से- तोरे हमरा देह से घर जन्मा वाला से लेलियै जन्मा वा ली तऽ छोड़ देतौ छोड़ ओनाहिते देतौ। हम तऽ काटि कऽ गाड़ि देतियौ ओतै हाँ, जो, जो, जो हमरा अंगना से। हमरा घर वाला से सौ दिन बना कऽ रखतियौ अंगना तोरा, में हाँ। घुस के तब दोसर के बच्चा जन्मे दोसर के बच्चा जन्मे ले ए सौतीन बना के तोरा रखतियो हम हमरे सौतीन बनऽ चाहै छा तू एक तेहन हैं? घर में बियाह से करा कहना देलक, आ पड़तै, ऊपर से हम आब घर में- हमरा धिया तेहन पुता घर में हुआ वाला बियाह है तऽ करा आग देलियौ, पड़ऽ हैं? लागल। आग पड़ऽ लागल हमरा आग पड़ल कि तोरा आग पड़ल छौ आ तू सोचे हमर नकटी कटबै छै हैं से कह ना पहिले की भेला आब विश्वास भेल अहाँके हमरा कक्का की विश्वास हैं? हेतै से पहिले कहो तऽ वएह बात कहलियै हन तऽ हमरा संगे लड़ाई करै छै बुझलखिन एक एकटा बात बताबऽ कनिया हमर बेटा तऽ जाके चलि गेल यदि तोरे घरमे एहन होइ तऽ आँय हमरा एकटा कह लोक हमरा कते ताना मारैए आँय कते ताना मारैए तोरा घरमे यदि भेलै तऽ तू की सोचतक आइ तक सुनेलक हँ तऽ बियाहके मात्र 15 दिन, बेसी नहि, 15 महीना नहि, 15 दिन। आ ताहिमे कोनो औरतके पेटमे जे बच्चा भऽ जेतै तऽ की सोचबह? ओहि दिन तऽ हमरासँ लड़ि लेला, झगड़ि लेला। हिनका से देखथुन काका, हिनका से हम एहि दुआरे हम सही में लड़लियन, हम अपन गलती महसूस करै छियनि, बुझलखिन, जे हिनका से हम लड़ि लेलियन, लेकिन लड़लियन एहि दुआरे जे ई गलत बजै छथिन। अखन एकरा लगमे एलियन तऽ ई हमरा से मुँहजोरी करैया, तऽ तकर मतलब ठीके बात छै कि नहि? हम जनलियै नहि जे ई एहन छै, एहन लड़की छै, नहि तऽ हम नहि हिनका बेटासँ बियाह करैतियै, बुझलखिन। बियाह तो हम एकरासँ करय लए हमरा बेटाके। हाँ। हमरा किछु दिक्कत छल हँ नहि, हम एकटा लेनदेन किछु नहि केलियै। हम कहलियै लड़की चिकन छै, देखऽमे सुनर छै, सब गौआँ सबसँ पुछलियै, कहलक बड़ नीक छै। भीतरके बात तऽ नहि बुझलियै। तऽ हमरा कने शादी बियाह करऽमे कने 6 महीना साल भरि कने लागि गेलै, लेटेसँ बियाह भेलै। हाँ। लेकिन बियाह तऽ केलियै एकरे सङ्गे, लेकिन बच्चा ककर छै? हँ, ई बात तऽ हमहूँ अखन तक नहि बुझल। हमरा बेटाके तऽ बच्चा नहि छै। हमरा घरवाला के छी। देख, जँ हमरा घरवाला संगे बियाह भेलै तऽ ओकरे बच्चा। यानी दोसर के तऽ पाप तू- के तू मुँह जोड़ किया बतियाइ छै? तू गलती केलही तऽ कही ना जे हम गलत केलहुँ। जे से बच्चा कही ना हमरा पहिले। पेट में आँय? छी, बच्चा हमरा पेट में छी तऽ तो सब बुझबही ककर बच्चा हम छी। नहि बुझबौ, हम पंचायती जाइ छियौ। मानब, आ सुनऽ लेकिन तऽ हम खुट्टा जाइ गाड़ब छियौ, वही हम ठाम। जाइ छियौ, बुझली, पंचायती लेकिन मानब, करब खुट्टा काज गाड़ब वही हम। ठाम। तऽ खुट्टा के आँय? जगह जे रहतै से हमरा कतौ खुट्टा नहि गाड़ऽ देबह। ई यदि तू चाहै छह आ कि बुढ़वा के गड़ा में ई घेघ हम लटका दिए, ए अनेरुआ जनमल के, ए गाम में जाइ छी, ओ बिकुआ छौड़ा आइ जनम के छौड़ा ठाढ़ भेला, हमरा कहिया बाबा बोझ कहिया खियबहक? तऽ दोसर के बात सुनै छथिन तैं हिनका चिसकबै छै लोग। हे, तऽ दोसर यदि अनटेटल बात कहतै, ए बेटा हमर मरि गेल, तखन तऽ गौआ कहलक जे कथी भोज करबह, जुआन बेटा मरि गेल हँ। तऽ सोचथुन ने, जब बेटा मर गेलै तऽ एते आँय? भर के कहै छै जे आ उदबा तोरा करलकै। पेट मे अनेरुआ जनमल छ, फेर कहै छै हैं? अनेरुआ हैं? नहि करत। आन के बच्चा तोरा पेट में छ, हाँ, हिनके आ करत। तखन हमरा छोरा सब कह जे बाबा भोज कहिया खियबक? हैं? तऽ बात सहिए कहतै ने। पूरा गाम में चुटकी लऽ रहल छ। देख, एक तऽ बेटा मरल तऽ करेज पर पाथर राखि लेलहुँ। सब कहलक की करबहक बाबा, तोरा नसीबमे ओतबे दिनके बेटा छल, बर्दाश्त कऽ लेलहुँ। आ कहलियै कोनो बात नहि, तोरा जेना तेना राखि लेबह, जेना तेना राखि लेबह, कतहु नीक लड़का देख कऽ। हँ, सब कहलक जे बेटी बुझि कऽ राखि। कहलियै चलो ओहो ठीक छै, राखि लेबै, कतहु बियाह करा देबह तोहर। लेकिन जकरा सङ्गे तू ई गुलछर्रा उड़ेलह आ जकर पेटमे बच्चा छ, हूँ? ककरो नहि छै, हमरा घरवला के छै। तोहर घरवला के छ? हाँ। हैं? घरवला के छ? हाँ, हमरा घरवला। अच्छा, यानी ओ हमरा माथ पर के या तोरा? हिनका माथ पर केला धरबै? हम जन्मबै हम तऽ हम सोचबै ना करला। तऽ इनाम ककर हेतै? घरवला के। घरवला के? हाँ। बाप रे बा, तैयो कहै छै घरवला के। एहिसँ पहिने जे गामवला जे छै से आओर घिना जाय। अखन तऽ एकेटा गाममे भेलै ने, अखन भऽ सकै छै ओहि गाममे, ओहि गाममे, ओहि चौक चौराहा पर हमरा सुनऽ पड़त। ताहिसँ पहिने तू एहिठामसँ निकलऽ, निकलऽ। बियाह कऽ के एहि घरमे आनली हमरा, तऽ हम कतऽ चलि जेबै? एहि पेटमे धिया पुता भऽ गेलै तऽ हम बहरा गेलियै? ई पकड़ा। हम नहि पकड़बै। ई पकड़ा पाटी। बाबू, हाँ। हिनकर दिमाग खराब भऽ गेलै ने। हमरा दिमाग, आब दिमाग खराब भेल हँ, पहिने नहि छल दिमाग खराब। आब दिमाग तू निकल, जतऽ तोरा कटऽ के छ, मरऽ के छ, भीख मांगि कऽ खाय के छ, आ मायके दुआरी पर जा, भीख मांग, जे करऽ के छै। तू निकल घरसँ। बाबू, कम से कम जब तक धिया पुता एतऽ जन्मा नहि लै छी, भऽ जेतै, हम चलि जेबै। हम किछु नहि सुनबह, हम कानमे ठेपी दऽ हम देलियै। गोर लगै छी, बाबू। है, है, कहै छै निकलै लए। है, है, नहि जेबह। दोसर के ठीक है पापा। छोड़ दे, छोड़ दे। हम हमरा रह देतै घरमे बाबू? नहीं, यदि हम तोरा पैर पेट में पड़ै बच्चा नहीं छियै। रहितौ, हमर बेटा के रहितै ना, तऽ सब दिन आरती उतारि के पूजा करते। हम हिनकर पैर पड़ै छै, हमरा रह देतै तऽ? नहीं, नहीं जबा, नहीं जबा, नहीं जबा। चल, बाटी हाथ लग, बाटी, बाटी हाथ लग, बाटी हाथ, बाटी हाथ। केना माया नहि लगै छै। हमरा ना एहि पर पत्थर राखि देली।